जल्दी से अइता रे घिचला मोरना जदी का बाने से अमले जी। आये गना खबरिया न हो, गना खबरिया ना रे घिचला पप्पा जी के ले ले। ले रे बउआ घिचला की भेलो रे पप्पा जी काल खानी बिना तोर की जे हमें आबै छे घिचला के मम्मी। अच्छा तो फोन लगाऊ पापा आबै छथिन कि नहीं? फैन अच्छा फैन लगा दै छियै। अरे की बोलो रे फोन लगबै छियै ओ लागै है कहाँ? नंबर छिकै बुढ़वा के बड़ा खराब। अच्छा रुको 97 7 सुता के 98 8 उठा के 97 700 ससुरा 99 900 नहीं हो लगबै हियै फोन। हेलो कहाँ छिको हो? हेलो और कहाँ छिको? हमे हाँ छियै अभी पटना में कोनो काम से आयल रे। की बात छै? आज तोरी के ए मम्मी खोजे है। के खोजे है? मम्मी। ठीक छै आबै छियै हम। जल्दी आबो। ठीक छै। आने तो बुझ जइयो ई रिक्शा पकड़ के भाग जीता लहरिया सराई है जाके। रे घिचला कल के बस तुरंत आबै छियै। कल के की पटना में छी बड़के कोन एरोप्लेन से। अच्छा की भेलै रे बउआ? मम्मी खोजे है। कि मम्मी तोर खोजे छै? किया? कोनो काम हेतै आब हमरा की पता, हमरा कल के तनी फोन लगाई। ठीक छै कहाँ छै मम्मी तोर बजावे? रे बउआ पप्पा आयल खानू जो ना अंदरे में भेज दिए। आ जा तोरा घर बोलल का। आ दीनानाथ बाबा देखै छो न गहूम आर सुतले रहते उठबो न। काल से गहूमो काटे के छै। की भेलै रे बउआ? कल कहने जल्दी छली घरे में आबै ले। ठीक छै चले। चलो चलो चलो। हे यार ते दोनों बतिया हो हमें जाइयो तनी गहूम आर देखे। प्रणाम स्वामी जी। खुशी रहो महारानी। महारानी। हाँ स्वामी जी। तुमने क्यों याद किया महारानी? किस लिए मुझे बुलाए हो? स्वामी जी। हाँ महारानी। आप स्वामी जी। हाँ हाँ महारानी। आप थोड़ा आराम कर लीजिए, मैं खाना उना बना रहे हैं, उसके बाद उठाएंगे तो खाकर सो जाइएगा। ठीक है महारानी। थोड़ा आराम कीजिए। से गई खाना बना दिए लगे। खाना बनैबै नागे बहिनिया आज के रदीना माले से अबले ना सुनता न हो न सुनता न हो पति दे महलिया दिया रे बउआ बउआ रे की होलो हमें सुता छियो कोई अइतौ ना तो हमरा हाथ दिए। अच्छा ठीक है तू सुते हमें जाइयो गेट पर खड़ा रहबो। से गई आज दिन सुतियै न रे सुतलो रह तोरा कोई बोलतो रे बेटा की गए कोई नहीं बोलतो तोरा दुनू कोई बोलबे नहीं करतो। आज दिन सुतबई नागे बहिया रंगय नहालिया ने सयब ले दिया अब हम जाए छो कुमेनिया कन घायला नहीं ले और जे बैठ खाओ की नहीं जाता है ने अगर सात बेटा के कर मर के चिबिया जाए ऊ जानता है अगर कागे जाए। हाँ हमरे नाम से बौरा ठकना है के न जाने छी नगर कि गांव के न जाने छी कल्ला गांव में कि बौरा ठकरान के हकल डाल छी। आए हाँ सो ने बुझलो ऐसे आ बहुरा जागे आ चल रही बुरबा हो आ बहुरा जावे चल रही आ ना हो हम बुरबा आहो कुभनिया ना जदी का बाहुरा से अगले जिया ना गई हो। दूरा पर चल एलियै अब बोलबै छियै कोई छै कि नहीं घर। हे कनिया मुरादपुर वाली चाहे की भेलो रे बौआ? की बोला तोरा? कहलियो माया नहीं छौ घर। छै सुतल है। आय सुतले अभी नहीं उठले, हम ही उठलिए गाय आर के सानी पानी लगेलिए हम। के छौ घर बौआ रे? किया? आय खाली माइये है। माइया छौ खाली? हां। झूठ बोले छी? ना हमें कहला झूठ बोलबो। बाप कहाँ गेल? बाप पटना नहीं गेले। पटना गेल छी? हां। कहलियो की जो माइक तनी उठा दही, कहन की बहुरा मामा आयल छथुन। ओ हां। ये अम्मी गए गे अम्मी। ए उठ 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 उठ। की अले रे बौआ? गे बहुरा मामा आयल छै, गे बहुरा मामा। रे गौरा मामा आयल छथिन। अरे ओकरा से बहुत हतरी कैली हम। कहाँ छै रे? रे बौआ हमें जाइ छियै गौरा मामा यहाँ जल्लै, तोरा चिट्टा तर में झाँपि दै छी। से गई गोरे तोरा लगिया नहीं, गोरे तोरे लगिया ना हे गौरा मामा, पैया तोरा परी सैयब ले जिया लागैया। ऐसे गई खुशिये मन से लगे, खुशिये मन से लगे बनिया तेरा सीता होना सब ले दिए से गई। बाबा ना जरूरी है, बाबा ना जरूरी हमारा तेरा हरा ले दिया आ गया। हे कनिया मामा कौन जरूर से बताइया? हाँ एगो ने हमरा घायला लाग छै, बुझलो? घायला? हाँ हे कनिया मुरादपुर वाली। हाये हाँ लालन वाली मामा। की भेलै? के my के my हमर घर वाला के 1 साल हो गेल हन पटना गेल। पटना में? हाँ। हिया नहीं छौ घर? आइए मामा झूठ बोलै छी हमरा? ठीके कहै छौ। हमर साय रहतै तब ने घैला पड़तै तऽ अहाँके दत्तो रे। उ छथिन पटना में तऽ घैला के पारतै? एकर साय छै घरे में। एकरा हम तो घुर के चले जेबै, लेकिन एहन करके जेबै कि एकर 4 दिन तक चूल्हा बंद भए जेतै। हमरो तरवा के लहर मगन पर चढ़ गेल। ई केहन छै 64 मौगी कुमनिया से हम एगो बढ़िया से चिन्है छियै। नहीं छौ? नहीं मामा नहीं छै। ठीक छै जा कन्या हमहूँ जाइ छियै। ठीक है जाओ, लेकिन तू जानिए तोहर काम जानतो, बुझली? जाओ मामा गोर लगै छी, जाओ जाओ। ठीक। आसे गई आ गई बहुरा जाना आ चल लई ना गो, आ बहुरा जाना चल लई आ ना गे बहिनिया, आ गए अपनों के घर भागना से अब ले जिया ला गई से गई। चल दी से गई मामा हे, चल दी से गई आहे गौरा मामा, अपन बहालिया में सयाब दिया ला गैया। ऐसे दुनिया का गेलिए पोता रे जीविए टा गेलिए अरे बबुआ अपनो घर तो अब ले दिया ले रे बउआ रे रे बउआ मामा चल गए नहीं बुढ़िया से बताइए नहीं कुछ कुछो नहीं बतेबो बुढ़िया कुछो नहीं बताइए खाना भ गए जो पापा को उठाइए पापा वो खाना खेल गए बाबू गए गए बाबू बाबू गए गए बाबू मम्मी हो की बोलो रे बउआ ना उठबे नहीं करे है बाबू गए गए बाबू गए अम्मी हो की बोलो रे उठबे नहीं करे है तू रे अपने उठाई ना ठीक से हमरा से उठबे नहीं करे है पतिदेव उठिए ना स्वामी जी उठिए ना हाय स्वामी जी बउआ रे रे बउआ रे गिचला रे की होलो गे रे आपके तोहर पापा हो तो की होलो गे मरे गेलो रे पापा मर गेले हो रे बउआ लान एक एक साल पर आवे छै परना गाय में लाठी के घूमने उल्टा दै छै रे बउआ रे अइला एले एक रुपयो ने देलको ने चॉकलेट देलको भानियो रे गौरा मामा मारिए देलको रे बउआ एगो चॉकलेटो ने हाय मामा हे हाय गौरा मामा हाय मामा हे गौरा मामा एकरा घर में से कुमारवा घर में काने के बात सुनै छियै एकरा के मरि गेलै घर में काल परसों लिए ठीके ठाक रहे हाय मामा हाय मामा की भेलै हे कनिया हाय मामा हाय तोरा की कलिया हाय की भेल हाथ पे खप की तोरा हट रारिक जनबै हट हाय मामा हाय की तोरा ते झूठ बोललिया हमर ताई मरिए गेलै हे मामा हाँ आब एलै लन परी ई बगचारा ई रारी खा मांगा रही टंगा खोकी लोटा हेरौनी आब एलै ना आय हाय मामा हाय खाली सिंह गोर लगै छियै खाली सिंह सिंह बिछैले छी सतरा हाय मामा बोल तनिए जियाइए दाहो घैला पर दई दइए देब हे मामा हे कनिया की भेल बतवा मामा हाँ हमार घर वाला आयल रहै आज से झूठ बोललियै आ किया झूठ बोलो जाने छियै सतरा सिंह सिंह के ओकर फेंक दै छो हाय मामा तू हमरा साय के खाइए गेल हो आ की भेल हे अरे कनिया बाप रे बाप। हे की भेल हे हाय मामा हमरा साय के तू मारि दल हो अरे रारी बैठकाओ की हमें तो और साग कतिल खाए हे गोर लगै सब छियै। गाँव समाज के लोग खाना बुलै हाय मामा गोर लगै छिया तनिए तू जियाइए दहो तेने सुनो कनिया हाँ, मामा। एके साथ पर हमें ओकरा एते गुणवान जाने छियै हाँ जे ठीक ठाक कर देबा एगो बात कहै छियौ तोरा तो ओकर बदला हमरा घैला देबो हाय मामा है कहना है मामा आहा, हाय एक के बदला दू गो देवा तोरा गैला अच्छा ठीके छिकै हम ठीक कर दै छियै बुझलो हाँ हाय मामा जय माँ काली चुनी। हे देखो तो बाबा उठलो ये स्वामी जी उठबे करियो की भेलै? आगे बचिया गौरा मामा मारिए देलक। हे, हमरा मारि देलकै। ई बचिया जे छै छिबे कर। की भेलै, किया कानै छौ? हेयो स्वामी जी, यो स्वामी जी, गौरा मामा आयल रहे, झूठ बोललियै तोरा खाइए गेल हो स्वामी जी। आय हे, तू बहुरा मामा से झूठ किया बजले? हमें कहलियै हम गौरा वाला नहीं अइलै, बाहर से आयल रहे घैला मांगे, नहीं देलियै मरिए देलको। बहुरा मामा के नहीं जाने छै कि एते डाइन छै उ, तैयो ओकरा से झूठ बोल देलहो। स्वामी जी। हाँ महारानी। घैला नहीं रहै, रहतै रे तऽ बना देतियै रे दोछिया के। ठीक छै महारानी, एगो घैला जो है घर पे वो दे दीजिए। उ दो दिए? दे दो। ठीक है। आगे बचिया आगे केहन बस कल नानी के छौरी बचिए आइले गे। आगे बचिया आगे काउरी कुमनिया मोगी सपूत होतई गे। आगे मोगिया आगे काउरी मोगी हमर सपूत होतई गे। हे बचिया मामा की गप खाओ रोरी के जन्म है। घैला ले चलि जाहो। ठीक छै, जाइ छी। हाँ जा, तोर लगे जाइयो। हाँ जा जा। अब राजा बच्चा ले यो, राजा बच्चा ले यो, समा अपनो घर हवा होना चल से गई जल्दी से पीवा हो, जल्दी से चलता ना हो दिया हुआ रंगा ये हालिया ना से ले दिया। 100 साल पहले ज्यादा भाई गुआर था, भैंस पर सवार था, आज भी रहा है कल भी रहेगा। 100 साल पहले ज्यादा भाई गुआर था, भैंस पर सवार था, आज भी रहा है कल भी रहेगा। 100 साल पहले राजा भाई गुआर था, भैंस पर सवार था, आज भी रहा है कल भी रहे। मामा गे राह चलला त डोलेला कभी मामा गे। अरे बउआ राह चलै छी त डोलै छौ कदीमा मामा गे, काहे कदीमा तू गईला उधार मामा गे, काहे कदीमा तू लैला उधार मामा गे। अरे बड़ा पोता आना नहि गाबै छै? अच्छा आना के छै एना करके हो राह चले त डोलेला अनार सैया जी। अरे अनार कहै छै? की कहै छै? कहै हो रहा चलली तटोते लसनार सैया जी, त काहे नथिया बहरा उधार सैया जी, काहे नथिया बहरा सैया जी। हो राह चलला त डोलेला अनार सैया जी, राह चलला त डोलेला अनार सैया जी, काहे चुसनी मंगवला उधार सैया जी, काहे चुसनी मंगवला उधार। अरे अरे बाप पोता हर तू कथी कथी बोलत रहे छे मारे? मामा हमरा कहियो बाप नहीं होय छे। कहलियो की? हां राह चलला त डोलेला अनार सैया जी, हर चल काहे चुसनी मंगवला उधार सैया। अरे हमरा से मजाक नहीं कर बुझी, छोड़ दे चकलौता। मामा हम तो तू हमर भौजाई थोड़े ने रे, हमर मामा। हां तो छोड़ के बोले नहीं मामा, जे कहीं लेकिन तोहर कदीमे लाजवाब छै। जो बोले नहीं माय गए की कहता गए my घैला लई। हां लियो बेटी। गए my ला न जल्दी तो जइबै हम। हां कहता एगो बात कहियो। की गे माई? बड़ी दूर के बात तोरा कहै छियो। बड़ी दूर के बात कहै छी? इने सुना, तू असगर जइबो, रास्ता में कोई कुछ कह देता, कोई बोल देता ता केहन मन होता? आ बेचा जक चले हो आ जाने छे तू केकरो से बोले नहीं छो ओते, वएह से मौगिया के बोला दै छियो, बुझलो? भौजी के? हां उरारी नहीं बैठ खाओ की सनमा बहु से खाओ की ओकरे बोलबै छी। आइ गे माई। हां तू जे भौजी के कहै छै सैखाउ की? हां ओकर साग नहीं खा गेलियै, जाने नहीं छी, खाइए बड़ा छै बच्चा ले कुछ दिन दशा एतौ ने ओएह में कर मार के लेनी छी। जे तू भौजी के साई के गाड़ दै छै त हमर भाइये के ने गाड़ दै छी, तू अपन बेटे के ने गाड़ दै छै। ठीक छौ, मौगी के बोलैयौ। बोला ना। अरे छौरा मौगिया के बोला। आबक ने ए एने आबक ने हमरी ओरिया ए ललबनी हमरी ओरिया तनी ताकना रानी जी, हमरी ओरिया तनी ताकना रानी जी, हमरी ओरिया हमरी ओरिया हे रानी हमरी ओरिया हमरी ओरिया हे रानी हमरी ओरिया न हो गया मुआ हो गया। गोर लागे छै मामी। बैठ खाओ की गोर छै रोरिक जानवर रर खाओ सी तो साथ खा जाओ तो लाल में कारी कर दियो बेटवा खाओ की कच्चा गोर लागे छै माइयो मुंह क्या अगे मां कथी ले भौजी के एते गाड़ी दै छै? भौजी छै ई जान छै जे सत भातृत कोई नहीं छै। उ त हमहूँ जनै सात वसाय करते हमरे बेटा है जे केना रखने छै my. हां अब त भौजी चल एलो दे ने घैला, आ मां जेबे दुनू ननद भौजाई पानी भरि के जल्दी चलि एबो। ठीक छै कनिया दाय जरा जाओ बुझलो चौघटिया इनार जते पानी भरल है साथ में जाइयो आ देख सुन करियो, ई ना कि तू अपने ना छियात्री हमर बेटी बने दियो। ठीक है मामी। आ ठीक हले घाइले ठीक छिको, हम जाइ छियो बढ़िया से चल लेंगे बुझली। ठीक है माँ जो ना हमें चल एबो बढ़िया से। मैया हाँ ये कनिया एगो बात कहा की गे जेबे त करै छियै। हाँ अहाँ जावे अपना जमाना वाला एगो गाना सुनाइयो ने। ए कनिया हमरा जमाना वाला गीत सुनबो तो? आय मैया हमरा बहुते सुनने के बड़ी मन करलक। अबुरिया चल लैसा तुरारिया आगे मैं रुनु को झूलो चल लैसा तुरारिया आगे मैं रुनु को झूलो। रुनु को झूलो के मैया रुनु को झूलो रोना झाना ये मैया रोना के झाना अबुरिया या चल रे ससुररिया के मैया रोना के झाना। ए बुरिया पहला के बुलकी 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 जबुरिया पेनलक बुलकी आ बुढ़वा मारे छै हुलकी अग मायरो के झूलो। बुढ़िया चलल सासुररिया गे मैया दुनू के झोनो। बुढ़िया चललै सासुर जबुरिया पेनलक डरकस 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 जबुरिया पेनलक डरकस आ बुढ़वा करे छै सरकस अग दोनों के झूलो। बुढ़िया चलल सासुररिया गे मायरो के झूलो। बुढ़िया चलल सासुररिया गे मैया दुनू के झोनो। हे जबुरिया पेनलक कारा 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 जबुरिया पेनलक कारा ओ बुढ़वा के लग गेल धारा गे मैया दुनू के झोनो। आ बुढ़िया चलल सासुररिया गे मैया दुनू के झोनो। बुढ़िया चलल जबुरिया पेनलक साया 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 जबुरिया पेनलक साया ओ बुढ़वा के लग गेल माया दोनों के झोलो। बुढ़िया चललै सासुररिया गे दोनों के झोलो। बुढ़िया चलल गे मामा गे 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 दुनू के झोनो। बुढ़िया चलल झिंता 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 मामा गे ऊ गीत ने सुनली ऊ गीत। अब बुढ़वा के दल के घेर फाड़ भूले आ जाए। आ बुढ़वा के दल के धक्का मार साइकिल के चोरी बुढ़वा के दल के धक्का मार साइकिल के चोरी बुढ़वा के दल के धक्का मार साइकिल के चोरी बुढ़वा के दल के धक्का मार साइकिल के चोरी। ओ बुढ़वा के दल के धोती फाड़ साइकिल के छोरी बुढ़वा के दल के धोती फाड़ साइकिल के छोरी बुढ़वा के दल के धोती फाड़ साइकिल के छोरी। आए हमारो हे सना ना से अबल जिया चल तेरा चल भौजी हे चल चला न हमर भौजी पकवई नारावन लगवल जिया लागे न। आ चल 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 भौजी हे चल तेरा चला है भौजी जय बले जिया। चल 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 भौजो हे चल केरा चला ना है हमर भौजो पकवई नाराबा चल जिया लागे है। चलिला सरा ना हे बहिनिया आज दिन पूरा चलिना चलले जिया ना गए। चल प्यारा चल भौजो हे आमन के लीला सवा पुरई भई आज तेरा दिन हमारा चल जिया। हे भौजी आय हाय तनी घैला लाला घैलवा ले लाइए भौजी हो। अरे केते दूर लागता। कैसे लागता कहतिया औरतिया अपना मेहरारू से। कथी कहे में का कहेला हो? ए गोरखपुरिया भौजी, ए भौजी तनी है ना वो कितने प्यार से प्यार वाली बात करेगा। खैला लाना भौजी घैला लह ना। अब भौजी तनी है ना वो प्यार वाली बात करेगा। भौजी तनी है ना वो प्यार वाली बात करेगा। घर पर छो अगर संस्कारी घर के तो इज्जत से रहो। मां बाप संस्कार और नहीं जिला बेच लेबो ए बकरी हम बहुत चुकलिए हन, लेकिन हमर हिनमा कहाँ छै? रे बौआ हिनमा, तोरा तऽ हम बिसरले रहियो एते देर से, लेकिन सुन ले। हाँ हाँ अभी इनारे न झपैले हन, समय ऐसन आबि गेलै बुझलही एकदम दम छ। आ तहन जबाय चलै छी न रे, रैहन जब चलै छी नरै छौराही नावा। हाँ भैया आरे ठुठी रे पकड़िया तरना से जिया आ गईना। चढ़ी मैया रे, पाखर चढ़ी मैया लड़ई न टूकाबा, बखरी बजरिया मेला सेवला जुआ लागई। पाकर चढ़ी देखैया नयो, पाकर चढ़ी देखैया नयो लटकावा, पाकर चढ़ी देखैया सयोले जुआ लागयो। आप यहाँ के बदलवा भैया हो, आप यहाँ के बदलवा लायो समाज भाई, दोनों में सधई बही होना चले जिया लागई लो। ब्याह गौनौया हो, ब्याह के बदला दोनों में चुकई राय बउआ हिनमा। हाँ भैया अरे ठुठी पाकर पर चढ़ के हाँ आ हम पूरा बकरी बाजार के ही ले लियो। कुछो मिलले नहीं भैया। बउआ मिलले तो एक गो चीज। ओ भैया प्यासो लागल जाय छो हमरा। रे वहे तो देखै छियै ठंडा सुखा गेल बुलेट बुलेट। पकवा इनार जे छै हां इनार पर दूगो औरत छै। भैया दूगो औरत छै। आ दुनू औरत घाइला डोल लेके इनार में पानी भर रहल छै। हाँ ऐसन कर दोनों भाई यहाँ से चल। हाँ आ वह औरत दोनों से पता लाग जेतै ठीक है भैया, जे कहाँ की छै पहले ओकरा से चल पानी मांगिए। चला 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 ए बाबू से हो सुनै छियै हे भौजी जल्दी जल्दी भरो ने पानी, लेट होइ छै। आ त एक चुरू पनिया हे ओए भौजी देखा ने केच के। आ एक चुरू पनिया ना है पैना भारनी आ है हमारो पिया बता हे ना से चूड़ा लाग रहो। आहो नहीं जवाब पिलैबा ना हो, नहीं जवाब पिलैबा ना हो बटोहिया। आहो तुहरे के पनिया से जिया लागे। आ बड़ा जोर से लागल ना हे बड़ा जोर पियसरा नहीं पैना भारनी हमरो के लगल ही ना से जिया लाग ही ना हो। हे सुनै छियै कथी छै कथी? बड़ा जोर से प्यास लागल छै। अच्छा और अहाँ पानि भरिए रहलिए हन। हाँ की एक चुरू पानि हमरा पिला दिअ। बाप रे बाप, खिस्सा में नहीं कहे मुंह नहीं कान आ दीपुआ नाम। बौआ हिनमा ई त केना केना दन बतियाइ छौ। हमें अपने एलियन कते दूर से एक कमाई अबल नहीं दे रहे। भैया तोरा लाल पियर देखलकन ते से नहीं देलको बोलो हमें मांग देखियो। ठीक छै बौआ तो ही मांग। हां तनी देन। अरे कथी कहै छी देन? तनी देन कंठा सुखै छै। कथी दियो? तनी पानि देन। हे जे रास्ता से अइले हन न वएह रास्ता से चल जो। अरे बेचारी तनियो माया दया नहीं लागे छ। हमरा माया दया तया नहीं लगै छ। अरे बेचारी तनिए दे दे। हो बेचारा नहीं देबो समझलो न। हे भौजी गई my ए भौजी देखै छ हमरा भौजी कहै छै। ए भौजी तनी दे न। भौजी अन्य आन भौजी ओने किया सटकल? हां कथी जमना हमें पानी तानी नहीं देबो। तनी हम चूरू लगबै छियै तनी दे। हे भैया में एक ठो पानी गिरतो जे त देबे नहीं करबो समझलो। ओ भैया नहीं दे छो हमरो। अइलखिन पानी मंगै। बौआ हिनमा अपना आर के पानि नहीं पिएतै न आई पानि एकरा भरबे दै छियै, पानि भरते रहतै। सुनलही नहीं देबो? कहलिया ना एक ठोप के पानि भुइया में गिरतो ना जे त देबे नहीं करबा। पानि पियल मांगे छी भाग रे तो बर्तनिए से झाड़ देबो। अच्छा बर्तनी से झाड़ देबो। ए भौजी आबा पानी भरो अपना। आहे सुना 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 की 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 है? हबे ललको। सुना पैन भरनी हे दाई तनी पानी पिलाई दा। नहीं सुनै छो? सुनै छो ना? कहै छियै तऽ कियन बात बुझै छो? आ सुन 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 अपन भरनी हे दाई तनी पानी पिलाई दा। आ हम छी पियासल बटोही हे तनी पानी पिलाई दा। हम छी पियासल बटोही हे तनी पानी पिलाई दा। सुनो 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 अपन भरनी है दा तनी पानी पिलाई दा। सुनो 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 अपन भरनी है दा तनी पानी पिलाई दा। हम छे को प्यासल बटोही काचे उमर छ कलश तोहर भारी। काचे उमर छ कलश तोहर भारी। सुनै छो? अभी बहुत कच्चा उमर छ। आ त की हमर न छ तोहर न छ? आ कलशो बड़ा भारी छ। हमर न छ तोरा की जाय छ? काचे उमर छ कलश तोहर भारी। काचे उमर छ कलश तोहर भारी। ठेहुना से ऊपर समेट लहो सारी। ठेहुना से ऊपर समेट लहो सारी। काचे उमर छ कलश तोहर भारी। ठेहुना से ऊपर समेट लहो सारी। ठेहुना से ऊपर समेट लहो सारी। सुना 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 पन भरनी है दाई तनी पानी पिला दा। सुना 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 पन भरनी है दा तनी पानी पिला दा। हम छी पियासल बटोही रहे तनी पानी पिलाई दा। हम छी पियासल बटोही है तनी पानी पिला। हम छी पियासल बटोही है तनी पानी पिलाई दा। हम छी पियासल बटोही है। सुनै छो? कथी देखो माथा नहीं खराब। कते बढ़िया से प्रेम वाला गीतो सुना देलियो। हे तू गीत सुनबा चाहे कुछ भी कर, पानी नहीं पिएबा त नहीं पिएबा। तनी नाचो के देखे देलियो। तू नाच क कूद क कुछ क के देखबा, नहीं पिएबा त नहीं पिएबा। हे एतनो एतनो दे ना। कथी एतनो दे ना? कथी पानी। कहलियो ना नहीं देबा त नहीं देबा। नहीं देबो? नहीं देबा। ठीक छे बेचारी नहीं देबे ना। अब भौजी भरो तुम्हार पानी भर ले।